नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम राधे भाई उपस्थित छी पुनः राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से अपने लोगन के थे ठोर हंसी अनबा के लेल, गुदगुदेबा के लेल। आइ याद अबैया, मास्टर साहब स्कूल में पढ़बैत रहथिन और पढ़बैत रहथिन तऽ ओही समय में एकटा विद्यार्थी ठाढ़ भेलै, कहलकै मास्टर साहब जे अहाँ की कऽ रहल छी, किएक ठाढ़ भेलहुँ? कहलकै नहि मास्टर साहब, ठाढ़ भेलहुँ ओकर कारण छै अहाँ असगरे ठाढ़ छलहुँ, हमरा नीक नहि लगै छल, तैं हम ठाढ़ भऽ गेलहुँ। मास्टर साहब कहलखिन जे काल्हि खन जे होमवर्क देने रही से पूरा कऽ कऽ अनलियै? छाड़ा कहलकै लग में आउ ने तऽ सुना दै छी मास्टर। मास्टर साहब लग में गेलखिन, ओ छौड़ा एकटा पुर्जा पर में लिख कऽ किछु दऽ देलकै। मास्टर साहब सीधे बैक गियर लगा कऽ कुर्सी पर जाकऽ बैस गेलखिन। पूरा घंटी खत्म भऽ गेलै, मास्टर साहब कुर्सी पर से नहि उठलखिन। आब जखन घंटी खत्म भेलै, मास्टर साहब सरसरायल क्लास से निकलला, विदा भऽ गेलखिन। जतेक छौड़ा रहे क्लास में सब पूछऽ लगलै, ऐ रे, मास्टर साहब के तू की लिख कऽ दऽ देलही जे हमरो सबके नहीं मास्टर साहब पूछलखिन आ नहीं तोरे पूछलखुन? कहलकै रे, कुछो नहीं लिख कऽ देलियै, होमवर्क याद नहीं रहा हमरा, नहीं हम लिख कऽ अनने रहियै। तऽ कहलकै तऽ की लिख कऽ देलही जे हम नहि कऽ कऽ अनने छी? कहलकै नहि, से नहि लिखलियै, मास्टर साहब के पुर्जी पर लिख कऽ देलियै, मास्टर साहब अहाँके फुल पेंट पाछा से फाटल यऽ। मास्टर साहब तकरा बाद लाजे नहि उठलखिन। तऽ धिया पुता आइ काल्हि बड़ तेज होइत छै, तैं हम कहै छी जे 1980 के बाद धिया पुता जन्मे नहि लै छै, ओ डायरेक्ट बाप पैदा होइ छै। और ओकर परिणाम केहन होइत छै? तऽ तीनटा छौड़ा, एकटा के नाम रहे शुक्रा, एकटा के नाम रहे शनिचरा, एकटा के नाम रहे रविया। कहलकै रे, तोहर नाम शुक्रा किया पड़लो? कहलकै हम शुक्र दिन जन्म लेलिए तैं शुक्रा पड़ले। कहलकै तोहर नाम शनिचरा किया पड़लो? कहलकै हम शनि दिन जन्म लेलिए तैं हमर नाम शनिचरा पड़लो। दुनू मिलकर पूछलकै तोहर नाम रबिया किया पड़लो रे? कहलकै हमहूँ रवि दिन जन्म लेलिए तैं हमर नाम रबिया पड़लै। कहलकै रे भाई, हमरा ठकै छै, रवि दिन तऽ सब चीज बंद रहै छै, तऽ तू एलही कतऽ से, से हमरा कह। तऽ बाबू, आइ काल्हि के धिया पुता सब बड़ा खतरनाक होइत छै और एहन खतरनाक होइत छै। मास्टर साहब पूछलखिन, कह, शिव धनुष के तोड़ल रहे? एकटा छौड़ा रहे, ठाढ़ भेलै, कहलकै मास्टर, जे क्रिया खिया लिअ, हम नहि तोड़लियै, बाकी के तोड़लकै से हमरा नहि बुझल है। तऽ आइ काल्हि धिया पुता तेहने होइत छै जे विद्यार्थी कम, विवाह अर्थी बेसी होइ छै। विद्या के भार उठाबऽ वाला आइ काल्हि धिया पुता कम भेटत, लेकिन बियाहक भार उठबऽ वाला बेसी भेटै छै। हँ, ओकर परिणाम हम देखलियै जे ओ लड़का स्कूल से छुट्टी भेल रहे, लड़की सब आगा आगा जाइत रहे, पाछा से छौड़ा सब जाइत रहे। लड़की के देख के ओहिमे से एकटा छौड़ा गीत गाबऽ लगले। गीत गाबैत रहे से अश्लील गीत गबैत रहे। लड़की घूमि के कहलकै, हेरे छौड़ा, हेरे, लाज नहि होइ छौ? हम तोरा माये के उम्र के हम, हमरा देख के एहन गीत गबै छै? छौड़ो कहलकै, हम अपना लए कहाँ, बाबुए लए गप करै छियौ, चल ने गाम पर। तऽ आइ काल्हि धिया पुता तेहने होइत छै और धिया पुता के ऊपर हम बहुत बेस रास गप अपने लोग के सुनायब। हाँ, याद अबैया, हावड़ा पुल पर में पंखा बेचैत रहे, तो पंखा वाला कहे जे 10 रुपए में पंखा ले जाइए, ता उम्र झेलते रहिए, ता उम्र झेलते रहिए। एकटा रहे छौड़ा, ओ अपना बाप के संगे बस में बैसल रहे। कहलकै, बाबू, बड़ सस्ता पंखा दै छै, 10 रुपैआ में कहै छै भरि जिंदगी। बाप कहलकै, एकटा कीन लै छी। ओ छौड़ा बाप से पाइ लेलकै, एकटा पंखा लेलकै। चारिे बेर झेललकै एना एना, ओ पंखा के डंटी हाथ में रहलै, पंखा छिड़िया के हाथ से निकलि गेलै। ओ छौड़ा ओ पंखा वाला के बजा के कहलकै के हो, तू तऽ कहला कि ई पंखा जिंदगी भरि चलतै, ई तऽ दुइये बेर में टूटि गेलै। पंखा वाला कहलकै जे है, हम हौंकै के तरीका अहाँके नहि बतेलहुँ से ने आगा से पुछतहुँ। कहलकै, हे तो हौंकै के तरीका की होइ छै? पंखा लोक अहिना हौंकै छै कि केना हौंकै छै? कहलकै, नहि, एहि पंखा के हौंकै के स्टाइल सीख लिअ। पंखा रखियौ मुंह के सामने आ एना एना मुंह हिलबियौ। ई पंखा जिंदगी भरि चलल। ओ छौड़ा के बाप कहलकै, बुझली पंखा वाला कतेक तेज छै, गर्दन टूटि जेतौ लेकिन ई पंखा सुरक्षित रहतै। तऽ जी जमाना जेना जेना परिवर्तित भऽ रहल छै, लोकक व्यवहार विचार सेहो बदलल जा रहल छै, लेकिन हम अहाँ सबके ठोर पर वएह हंसी राखब जे आइ सँ 200 बरख पहिने लोक हंसै छलै, वएह हंसी आइयो हंसै छै। और अहू सब सदैव मुस्कुराइत रहू, एहि शुभकामना के संग बस एतबे कहब। राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस देखैत रहू, लाइक करैत रहू, नीक लागल तऽ शेयर करैत रहू, सब्सक्राइब करैत रहू, आ बगल में एकटा घंटी छै तकरा हिला देल करियौ जे हमर नव कॉमेडी वीडियो अपने लग पहुंचैत रहत। धन्यवाद।